आ 20,000 के हमरा बिल है, 20,000 रुपया मांगे रहल। अब बताओ 20,000 हा नहीं है, 20,000 जे रहते तऽ हम दरवाजा पर बारात नहीं मंगाबि सकै छलियै। हमरो तऽ शौक छल ने, एगो बेटी है। विवाह करबऽ जाइ छी जयनगरसँ लऽ कऽ जनकपुर मन्दिरमे पिकअपके घेर देलकै बॉर्डर पर। की कहै छै? कहै भंसार कटाओ, 20,000 रुपया लागत, जितना पंगररी के दाम है उतना ही पैसा दे दो। नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट 0 में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन जे सरकार जे नीति लेलक हँ, पुराने नीति ओना कहबै तऽ ई 2081 के नीति छलै जे 100 रुपैआसँ बेसीके सामान अनतै तऽ हुनका सबके जे छै से राजस्व भंसार जे छै से तीर कऽ लऽ कऽ जाय पड़तै। जेनाकि 2083 बैसाख 1 गतेसँ अचानकसँ प्रहरी जे छै से हरेक ठाममे अनाउंसमेंट करऽ लगलै रेडियोमे जे 100 रुपैआसँ बढ़िके अगर सामान अहाँ सब अनबै भारतसँ तऽ ओहिके जे छै से अहाँ सबके भंसार तीर कऽ लऽ कऽ जाय पड़तै। आइके डेटमे 100 रुपैआके एकटा चॉकलेट भी जे छै से मतलब नीक नहि अबै छै, तऽ एहिपर केना कऽ कऽ सरकार जे छै से एहन नीति डायरेक्ट जे छै से लगा देलकै, जखन एकटा बेटी रोटीके भारत आओर नेपालके सम्बन्ध छै। ओहोसँ पैघ ई बात छै कि अखन विवाहक समय छलै, आदमी सबके बर विवाह मतलब नेपालके बेटी भारतमे जाइ छै, भारतके बेटी नेपालमे जाइ छै विवाह भऽ कऽ, हुनका सबके अखन साठे उसारके सामान रहै छै। अखन कतेक बड़का समस्या भऽ चुकल छै जे ओहो नहि देबऽ मतलब लऽ कऽ जाय देबऽ चाहै छै। अखन एक तऽ सबसँ पैघ एकटा देखल जाय तऽ आदमी सब अखन के सैलरी कम छै, नेपालमे आदमी सब जॉब करै छै 10,000 15,000 20,000मे, ओहिके कारणसँ जे छै से अखन भारतसँ सामान ओसब कीन कऽ जे छै से लऽ कऽ अपना घर परिवार चलबै छलखिन। अखन नेपालमे मतलब कि कोनो चीजके जे छै से रेट दर तोकल नहि छै, कोनो सामानके 200के सामान 400मे जे छै खुला जे छै से बेचल जा रहल छै। एक तरहसँ देखल जाय तऽ बहुत नीक छै जे एहिठामके मतलब नेपालके व्यापारी व्यवसायी सबके लेल। ओना ई मात्रे जनकपुर धामके समस्या नहि छै, ई समस्या अखन जे छै से पूरे कहबै हॉले नेपालके पूरे छै, ओवरऑल नेपालके छै। लेकिन अखन एहिठामके ओहिके कारणसँ अखन पूरे जे छै से स्थानीय सबके बहुतेक जकरा अखन समस्या भऽ चुकल छै। अखन हम जठी बॉर्डर पर छी, जठी बॉर्डरके अवस्था अखन देखबै जाहिठाम हजारो आदमी एहिठामसँ आबत जाबत करै छै, लेकिन आइके डेटमे अखन देखबै तऽ पूरे सुनसान छै, किएक तऽ आदमी सब नहि ओहि कातसँ जाय चाहै छै कि सामान मतलब ओहिठामसँ आब एथिन तऽ हुनका सबके कर जे छै से तीरऽ पड़तै। एहने समस्या अखन देखऽमे आबि रहल अइ जाहिठाम एकटा बेटीके विवाह छै जनकपुरमे, आइ हुनकर बरियाती आबि चुकल छै, लेकिन हुनका अखन जे छै से एहिठाम पिकअपके घेर कऽ राखि देने छै जे हुनकर सामान जे छै से 20,000के सामान छै आ हुनका 20,000के कहै छै जे से मतलब भनसार तिरबाक लेल। कतेक बड़का ई समस्या जे छै से अखन उत्पन्न भऽ चुकल अछि। पहिले तऽ एक तऽ महगाइके कमी केनाइ जरूरी छलै, सरकारके पहिले ई सब सूचना फैलाबऽके जरूरी छलै। बिना सूचनाके बिना ही जानकारीके एक गतेसँ अचानकसँ ई चीज भेलाके कारणसँ दुनू ठामके जे छै से व्यापारी सबके अखन बहुते ज्यादा प्रभाव जे छै से अखन पाड़ि देने छै। आ कतहु ने कतहु जाकऽ एकरा देखल जाय जे धर्म संस्कृति जुड़ल छै ओहो चीजमे खलल मतलब पुगल छै। जाहिठाम जेना खुला नाकाके कारणसँ बहुतेक ज्यादा जे छै तस्करी होइ छलै, एहिमे किनको शङ्का नहि छै, लेकिन ओ तस्करीके रोकऽके चक्करमे अखन आम जनताके जे छै समस्या भोगऽ पड़ि रहल छै। ओहिके लऽ कऽ अखन बहुतेक सामाजिक सञ्जालमे सरकारके आलोचना सेहो भऽ रहल छै। स्वाभाविक छै किछु नीकके लेल कनिक जे छै दुःख सहऽटा पड़ै छै, लेकिन एतेक बड़का अखन समस्या अखन उत्पन्न भऽ चुकल छै जाहिमे सामानके नहि, जे अखन विवाह दान जिनका होइ छै हुनका लऽ कऽ जे छै अखन विशेष अखन समस्या भऽ चुकल छै। तऽ हमसब एहिठाम जटहीके बॉर्डरपर के अखन अवस्था देखाब, एहिठाम हमसब बातचीत करऽके प्रयास करब हुनका सबके कतेक अखन समस्या भऽ चुकल छै आ विशेष कऽ कऽ जे देखाब जे अखन ई जटही कतेक सुनसान अखन बॉर्डर लागि रहल छै। तहिना अखन देख सकै छी जे पाछाँके दृश्यमे ई पिकअप छै, एहिमे हिनकर बेटीके जे छै से सामान दऽ रहल छथिन, टेबुल कुर्सी पलङ्गड़ी सब साँठके सामान छै, लेकिन आब एहिठामसँ जा नहि दऽ रहल छै। की नाम छै अहाँके? रामकला देवी महाराज। अहाँके घर कहाँ छै? जयनगर। जयनगरसँ। जयनगरसँ अखन विवाह छलै बच्चाके? विवाह करबऽ जाइ छी जयनगरसँ लऽ कऽ जनकपुर मन्दिरमे पिकअपके घेर देलकै बॉर्डर पर। की कहै छै? कहै भंसार कटाओ, 20,000 रुपया लागत, जितना पंगररी के दाम है उतना ही पैसा दे दो से बोल रहा है। अखन एहिठाम भंसार कटाबऽके लेल कहि रहल छै। एहिसँ आब अहाँ सबके कतेक समस्या अखन बुझा रहल अइ, जखन जे ई सरकार जे नियम लगेलकै नेपाल सरकार, एहिसँ अहाँ सबके कतेक बड़का नियम लगेलकै तऽ कहतै ने से बेटी बेटिया नेपालमे इंडियामे नहि करू बियाह, बेटी बेटिया कहतै नेपालमे नहि करू इंडियामे नहि करू। तऽ केना हेतै दिन गुजर केना चलतै? तऽ नेपालके सरकार नेपालेमे रखतै, इंडिया सरकार इंडियेमे रखतै कि नेपालोमे देतै नहि इंडियोमे देतै? दुनू तरफ देतै ने। कोइ बेटीके बियाह करतै तऽ ओ सामान नहि देतै बेटी बेटियारके, पलङ्गड़ी नहि देतै, कुर्सी नहि देतै, टेबुल नहि देतै, फ्रिज नहि देतै, तऽ केना कऽ बेटी बेटियारी हेतै? बेटी भुइयाँमे नहि सुततै, बेटी तऽ पलङ्गड़ी पर सुततै। एहिसँ सम्बन्धोमे जे छै से दरार टाइपके आबि रहल छै। हँ, तऽ इएह सब तऽ दराजमे आयल है, सबटा घेरने। कहिया छै? आइए। आइए विवाह छै, एहिठाम अहाँ सबके रोकि देने छै? रोकते नहीं, जब 8 बजे से हम और अथी कऽ कहीं 12 बजे से पिकअप घेरने ही। 12 बजे से अहाँ सब एहिठाम छै? हँ, 12 बजे से घेर कऽ देखियौ कते टाइम भऽ गेलै। विवाह रातिमे छै? अभी बियाह कऽ के तुरते घुरबै, दिनेमे बियाह है, बराती हमर जाय ने ओतऽ मंदिरमे आबि गेल है, एहि सब घेर। अहाँके नाम की छै? ध्यानी महाराज। अहाँ के भेलियै? हुनकर पापा भेलियै। अखन अहाँके बेटीके बचियाके विवाह छै आ सामान एखन अहाँ सबके नहि दऽ नहि दऽ रहल है, नहि जा नहि देखेलियै कार्ड तार्ड अथवा नहि देखेलियै तैयो नहि जा दऽ रहल? कागज वो बिल देखौलियै तऽ नहि देतै, बोल 20,000 रुपया ले। आ 20,000 के हमरा बिल है, 20,000 रुपया मांगे रहल। अब बताओ 20,000 हा नहीं है, 20,000 जे रहतै तऽ हम दरवाजा पर बारात नहि मंगाबि सकै छलियै। हमरो तऽ शौक छल ने, एगो बेटी है, लेकिन मजबूरी दोसरसँ कर्जा वर्जा लऽ कऽ तभी काम केलियै। अखन समस्या अहाँ सबके बहुत ज्यादा मतलब भऽ चुकल छै, बरियाती ओहिठाम आबि चुकल छै? पहुँच गेल है, पहुँच गेल है। ई चीज मतलब विवाह छलै फाइनल आगे भऽ चुकल? हँ, फाइनल छलै, भऽ गेल। अहाँ सबके अखन कते समस्या बुझा रहल? समस्या बुझा रहला कि ओतऽ नहि पहुँचबै तऽ बियाह होतै आ रौदमे आ धूपमे मरै छै तऽ देखे रहल छी। आब कथी कहब आगे? बाल बच्चा छोट छोट बच्चा सब लऽ कऽ देखै छी की हाल होइया। ई सब अखन विवाहमे जेबाक लेल तैयारी भऽ कऽ आयल छथिन, लेकिन हिनका सबके बॉर्डर पर 12 बजे से घेर कऽ राखने छै जे ई पिकअप नहि पास होबऽ देबऽ जा रहल छै। की नाम छै अहाँके? रीता कुमारी महाराज। अहाँ के लगबै अखन जे लड़कीके जे? मौसी। हाँ। अखन अहाँ सब कते बजे से एहिठाम छी? ई 12 बजे से छी दीदी आंटी। केहन अखन अहाँ सबके महसूस भऽ रहल छै? अखनी महसूस है भूखे प्यासे धिया पुता तबाह भेल रहै, अपना तबाह भेल रहै छी, धूपमे तबियत खराब बुझाइए अपना, आ तैयो मतलब रुकल छी। कतबो कोशिश करै छी जा दियौ सर, तैयो नहि मतलब बात बुझै। आब की कहै छी? जेना अखन आब एहिके कारणसँ अहाँ सबके केहन अखन मतलब बुझा रहल अइ जे की एहिसँ असर पड़ि रहल छै? अखन जे नेपाल सरकार जे लगेलकै जे रूल्स 100 रुपैआके सामान सब बेसीके नहि लाबऽ मतलब के चाही, तऽ ओहिसँ आब कते बुझाइए अहाँ सबके दिक्कत? तऽ बहुते दिक्कत बुझाइए। दिक्कत हेतै ने, खड़ा छियै, नहि तऽ दिक्कत होइती तऽ दूरा पर जते 20,000 के भनसार तिरबै, 20,000 के तऽ मतलब गाड़ीके भाड़ा दिके दूरा पर बराती मंगैतियै। तऽ बेटी बेटियारे नेपाल से इंडिया में केना करतै? नहि, इंडिया से नेपाल में केना करतै बियाह? बेटीके सामान केना कऽ पहुँचतै? तऽ बालन सरकार दौ बेटीके सामान देतै ने, कुर्सी दो, पलङ्गड़ी दो, जते जब बेटीके लऽ करै से सबटा बालन सरकार दौ, सोचे बेटीके आबि कऽ बियाह करा कऽ दऽ देबै ओकरा। कि झूठ कहै छी कि सच कहै छी? गलत बजै छियै? तहिना हमसब अखन लगमा जटी छोटी भन्सार लगमे उपस्थित छियै। हमरा सबके बीचमे जे सूचना अधिकारी छै हुनका संगे हमसब बातचीत करैके प्रयास करब, एहिठामके विषय वस्तु हमसब बुझऽके प्रयास करब। यहाँलाई स्वागत छ। धन्यवाद, नमस्कार। शुभ नाम? म राजकुमार ग्यावा, सूचना अधिकारी, जनकपुर भन्सार कार्यालय। अहिले चाहिँ कहिलेदेखि यो नियम चाहिँ लागू गर्नुभयो तपाईँ? बोर्डर कहिलेदेखि चाहिँ पूर्ण रूपले टाइट गर्नुभयो? यो अब अहिले यो चाहिँ 83 सालको चाहिँ वैशाख 1 गतेबाट चाहिँ हामी लगभग परिपत्र पनि आइसकेको अवस्था छ होइन। अब 100 रुपियाँभन्दा बढी अनि अन्य चाहिँ सुरक्षा निकायहरूले पनि 100 रुपियाँभन्दा बढी मूल्यका इन चाहिँ भारतबाट आयात हुने मालवस्तुमा चाहिँ नियमअनुसार महसुल लिने कुरा भएको कारणले हामीले त्यही अनुसार काम कारबाही गरिरहेका छौँ। यहाँहरूसँग कुनै परिपत्र आएको छ कि त्यतिकै मौखिक रूपमा मात्रै भनेको? त्यो सम्बन्धमा हाम्रो भन्सार महसुल ऐन 2081 मा व्यवस्था छ। 2081 मा जुन एउटा नियम आएको त्यो लगाउनु भएको थियो सर, हजुर कानुन जुन 100 रुपियाँको सामान त्यही नियमलाई फेरि दोहोऱ्याउनु भएको छ अहिलेको सरकार। त्यही नियमलाई निरन्तरता हो। अहिले चाहिँ कति चाहिँ त्यो प्रभाव पारेको छ, यसले गर्दा कति समस्या उत्पन्न भएको छ भन्सारमा? समस्या नै हामी कारण चाहिँ कानुन कार्यान्वयन क्रममा अब सरकारबाट आएको नियम परिपत्र त हामी त तत्काल हामी कार्यान्वयन गर्छौँ, त्यसमा हामीलाई कुनै समस्या छैन। तपाईँहरू अहिले नियम चाहिँ पालना गरिराख्नु भएको छ होइन, तर चाहिँ एउटा अहिले जुन हिसाबले एउटा चाहिँ छोरीको बिहे छ र उसको चाहिँ सामान लिएर चाहिँ जान खोजिरहेको छ, यस्तोमा चाहिँ उहाँहरूलाई पनि अब 20,000 जतिको सामान छ 20,000 भनिराख्नु भएको छ, मतलब त्यो भन्सार तिर्नको लागि, तर यसमा चाहिँ अलिकता अब त गाह्रो त भइरहेछ नि समस्याहरू। अब तत्काल अब चाहिँ अब कार्यान्वयन त अब सबै आम नागरिकलाई यो सम्बन्धीमा नयाँ चाहिँ अब पुरानो कानुन चाहिँ पुरानै हो, तर अब कार्यान्वयन गर्ने क्रममा चाहिँ तत्काल यसरी आउँदाखेरिमा अलिकति स्थानीय चाहिँ जनतालाई अलिकति चाहिँ अलिकति पिरमार्का अनि परेको हुनसक्छ। जसरी कुरा जस्तो आइरहेको छ, जसरी अहिले चाहिँ जुन हिसाबले करप्सनकै कुरा गर्दाखेरि अहिले नेपाल सरकारले जुन हिसाबले चाहिँ हरेक ठाउँमा चाहिँ नियमहरू लगाइराख्नु भएको छ, त्यो हिसाबले गर्दा जसरी अहिले चाहिँ यो पनि कुरा सही हो कि जुन बोर्डरमा तस्कर चाहिँ बढेको थियो, त्यो कारणले गर्दा चाहिँ सरकारले यो नियम लगाउनु भएको छ जस्तो कुरा आइरहेछ। तर अहिले पनि तस्कर चाहिँ रोकेको छैन, तस्करी के छ योमा? अब हामीले गस्ती गर्ने क्रममा तस्करी अहिले भेटाएको छैनौँ र सानातिना त हामीको गस्ती त हाम्रो दैनिकै हुन्छ होइन, हाम्रो गस्तीमा पनि हुन्छ। त्यस क्रममा हामीले चाहिँ अवैध क्रियाकलापहरू भएका चाहिँ बिल बिचक नभएका सामानहरू हामीले जफत गर्ने, पक्राउ गर्ने त हामी आफ्नो हिसाबले भन्सार कार्यालयले पनि गरिरहेको अवस्था छ। अहिले चाहिँ 100 रुपियाँको बढी, 100 रुपियाँको सामानभन्दा बढी चाहिँ ल्याएन चाहिँ दिइराख्नु भएको छैन? छैन, हामीले उहाँले चाहिँ प्रहरीले पनि त्यो कडाइको रूपमा प्रस्तुत भएको छ र हाम्रो चाहिँ चेक पोइन्टभन्दा अगाडि त्यो जानै दिन्न, उहाँहरूले प्रहरीले जान दिन्न। त्यसपछि यहाँ फर्केर आउँछ, हामी तत्काल चाहिँ काटिहाल्छौँ। तर 100 रुपियाँमा त एउटा चक्लेट पनि आउँदैन आजको डेटमा। अब होइन, अब सरकारको कानुन हामीले कार्यान्वयनको विकल्प छैन। अहिले चाहिँ कति चाहिँ यता प्रेसर कतिको बढेको छ यो कारणले गर्दा? होइन, हामीले प्रेसर छैन, हामी जस्तो जति जस्तो प्रेसर पनि काम गर्ने हामी कर्मचारी हो, हामी काम गर्न तयार छौँ। दिनमा चाहिँ कति भन्सार अहिले चाहिँ कटाइराखेको छ? हामीमा त्यस्तो चाहिँ हामी सानो नाका हो, त्यो 100 रुपियाँ भन्सार चाहिँ कार्यान्वयन भएकोमा धेरै चाहिँ एक फटाफुटा 2-4 जनाले चाहिँ तिरिराख्नु भएको छ। त्यही हो। हस्, धेरै धेरै धन्यवाद। यहाँ हो पिकअप छै, जाहिमे पिकअपमे बेटीके जते साट उसारके जे मिथिलामे देल जाइ छै ओ सामान सब छै, लेकिन अखन जे छै से ई सामानके हुनका सबके लऽ कऽ नहि मतलब जा देबऽ चाहि रहल छथिन जनकपुर, किएक तऽ अब एहिठाम भन्सार कटाबऽला कहि रहल छै जे सरकार अखन नियम जे लगेने छै ओहिके लऽ कऽ अखन प्रहरी सब कहबै तऽ पूर्ण रूपसँ अखन एक्टिव भऽ चुकल छै, हरेक ठामके बॉर्डर पर जे छै से अखन कड़ाइ कऽ देने छै। लेकिन समस्या अखन देखबै तऽ बहुतेक ज्यादा जटिल बनि चुकल छै, जिनका सबके जानकारी नहि छै ओ सब अबै छथिन, हुनका सबके अखन एहिठाम कतेकके सामान घुरा कऽ लऽ कऽ जाइ छै तऽ कतेक एहिठाम भन्सार जे छै से कटा कऽ एहिठाम जा रहल छै। तऽ मेन समस्या अखन जे आदमीके बिना जानकारीके अखन अचानक सही भेलै तऽ ओ ओहिके कारणसँ विशेष अखन भऽ चुकल छै। जेना हमसब बातचीत केलहुँ भन्सारके सूचना हाकिम हुनका सङ्गे, तऽ मतलब समस्या छै अखन बहुतेक ज्यादा जटिल बनि चुकल अइ, हमरा सबके बहुतेक ज्यादा प्रेशर भऽ चुकल अइ, लेकिन सरकार जे नीति लगेने छै ओहिके जे छै से हमसब पालना कऽ रहल छी। ओहिके लऽ कऽ आब एहिमे कम्तीमे सरकारके ई चीज होबऽके चाही कि अचानकसँ ई चीज कनाइ ओहिमे लऽ कऽ अखन जनता सबके समस्या भऽ रहल छै, लेकिन एकटा तस्करमे एकटा आम जनतामे बहुतेक ज्यादा जे छै से फर्क छै। तऽ ओहिके लऽ कऽ डायरेक्ट जे ई कदम चललखिन हेँ ओ कतहु ने कतहु किछु सोचिए कऽ केने हेथिन, लेकिन अखन तत्काल आम जनता वास्तवमे कहबै तऽ बहुतेक ज्यादा समस्यामे पड़ि चुकल छै। तऽ आब देखू सरकार की करै छथिन, एहि नीतिके बदलै छथिन कि एहि नीतिपर अडक रहै छथिन, से आब आगाँ आबऽवला समयमे जे छै से देखऽ पड़त। अखनके लेल जे छै से टीवी टुडेसँ हम चाँदनी विदा लेब, तब तऽ अपने सब देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।